हर हर महादेव, जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन सभा गाछी सौराठ सँ। और आजुक जे दिन छै से एकटा ऐतिहासिक दिन छै, नहि सिर्फ मिथिला के लेल, सम्पूर्ण विश्व के लेल। हमरा लगैए जे एकटा कीर्तिमान आइ स्थापित कयल जा रहल छै। एहिठाम एक दिन में 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजन के आयोजन, जाहिके विषय में हमरा सब शुरू में जहिया ध्वजारोहण भेल छलै, ध्वजा गाड़ल गेल छलै, तहिया अपने लोकनि के देखेने रही। और आइ जे एठुनका नजारा छै से एतेक दिव्यतम, एतेक भव्यतम नजारा छै जकरा कहनाइ जे छै से बड़ा मुश्किल छै। और ई प्रमुख जगह छै जाहिठाम अपने सब देख रहल छियै जे पूजा एहिठाम, मेन पूजा एहिठाम भऽ रहल अछि। मनोज जी छथि और एहिके संगे बहुत रास जे विद्वान लोकनि छथि से अपन अपन मंत्रोच्चारणसँ जे छै से वातावरणके अनुगुंजित कऽ रहल छथिन। और श्री श्री 1008 मिथिला पार्थिव शिवलिंग पूजा समिति जे छै तिनका तत्वावधानमे एहि कार्यक्रमके आयोजन कयल गेलैए। और एकर जे विशिष्टता छै, एकर जे वैशिष्ट्यता छै, तकरा विषयमे अगर अपने लोकनिके कही तऽ एहिमे 1.25 करोड़ महादेवके पूजा एक दिनमे, हमरा लगैए जे ई अखिल ब्रह्माण्डमे आइ धरि कतहु नहि भेल छलैए। जँ भेलो हेतै तऽ ओकर ड्यूरेशन एतेक कम नहि। आओर ओहोमे जे आओर बात सब छै जे एतहिए लोक आबिकऽ एतहिए ओ पूजा करतथि, एतहिए महादेव बनेता, तऽ ई सब जे चीज छै से एकर जे विशिष्टता छै तकरा आओर बढ़ा रहल छै। आओर एकरासँ उतर लगभग प्रत्यक्ष रूपसँ 400 गाँवके लोक एहिठाम अलग अलग जे छै से अपन कुण्ड बनाकऽ, अपन एकटा टेंटमे अलग अलग जे छै से जगह बनाकऽ ओहिठाम महादेव बना रहल छथि। ओहिठाम हजारों के संख्या में दावा कयल जा रहल छलै जे 21,000 के संख्या में पंडित एहिठाम वैदिक मंत्रोपचार से हराय नमः महेश्वराय नमः शूलपाने नमः शूलपाने ई सुप्रतिष्ठितो भव कहि कऽ जे छै से महादेव के प्राण प्रतिष्ठा करै छथिन। और ताहिके बाद ध्यायत नित्यं महेशं रजत गिरिनिभं चारु चंद्रावतन सम रत्नाकल्पोल ज्वलांगं जे छै से एहि तमाम मंत्रसँ ई पूरा वातावरण अनुगुंजित छै। और सहयोगी के कहबनि जे कनि बाहर के जे नजारा छै ओहि नजारा के देखाबैत। ई तऽ मेन जगह छै, मेन ई कहि सकै छी यज्ञशाला भेल। और एहिके बाद जे अलग अलग कुंड सब छै, एहिठाम सैकड़ों के संख्या में जे गाँव गौआँ के लोक सब छथि, अलग अलग गाँव के जे कुंड सब छै से बनल छै। और एकरासँ इतर हमरा लगैए कम से कम एखन लाखों लोक के उपस्थिति एहिमे छै। और एकटा भव्यतम, एकटा दिव्यतम जे छै से ई नजारा छै। और हमरा लगैए जे अखिल ब्रह्माण्डमे एहन तरहक नजारा एहिसँ पहिले नहि देखल जा सकै छलै। और सौराठके जे विशिष्टता छलैए, जे परम्परा रहै, जे बातके हम बहुत बहुत दिनसँ जे छै से कहैत अबै छलियै जे चूँकि आब जे सभागाछीवला परम्परा जे छै ओ प्रायः नहि भऽ सकैत छै, तऽ एहन एहन जे जगह छै ओहि जगहके एकटा अलग मूर्त रूप देल जाय। चूँकि 4टा संस्कृतके केन्द्र छै, एकटा केन्द्र मिथिला छै, दोसर केन्द्र बनारस छै, तेसर सौराष्ट्र गुजरात और चारिम दक्षिण भारत छै, तऽ किया नहि मिथिलाके जे एहन एहन अलग जगह सब छै ओहि जगह पर एहने सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन होय। और धन्यवाद के पात्र छथि ओ तमाम लोक जे आयोजन समितिसँ जुड़ल छथि और ओ एकटा एहन इतिहास आइ रचि देलनि हेँ जे इतिहासके दोहरेनाइ हमरा लगैए जे बहुत अगिला किछु समयमे जे छै से ओ सम्भव नहि छै। और हालाँकि इतिहास बनिते छै, जे कीर्तिमान स्थापित होइ छै ओ टूटैके लेल स्थापित होइत छै, मुदा जे बेंचमार्क आइ सेट कयल गेलैए, जे कीर्तिमान आइ एहिठामसँ स्थापित कयल गेलैए, ओकर कोनो जोर नहि छै। और एहन एहन जे अनुष्ठान छै ओहि अनुष्ठानसँ मिथिलाके जे पांडित्य परम्परा छै, मिथिलाके जे जे अपन सांस्कृतिक, जे अपन पौराणिक जे वैभव छै, जे विराट स्वरूप छै मिथिलाके, ओ कतहु ने कतहु निकलि कऽ जे छै से आइ वैश्विक स्तर पर जेतै जे ई मिथिलाके मूल स्वरूप छै। और एहि स्वरूपमे मैथिल सब दिनसँ जीवैत रहला है। एहिठाम मैत्रेयी गार्गेयीसँ लऽ कऽ एहिठाम सीता सन बेटी निकलैत रहलथि है। एहिठाम जगत गुरु शंकराचार्य जे छै से अपन एहि पूरा ब्रह्माण्डमे, पूरा सनातनमे अपन झण्डा लहरेलाके बाद जे छै से एहिठाम विदुषी भारती आओर मंडन मिश्रसँ शास्त्रार्थ करबाक लेल अबै छथि। तऽ ई ओ जगह छै, ई ओ रज छै, चाहे ओ 84 कोसी परिक्रमा कहियै या 12 कोसी परिक्रमा कहियै, एहि तमाम दृष्टिए जे छै से मिथिलाके अपन एकटा स्वरूप छै। आओर एहि स्वरूपके आइ मिथिला जे छै से वस्तुतः ओहि स्वरूपके आइ परिलक्षित कऽ रहल छै। तऽ ई एकटा बेहतरीन समय और एहि क्षणके चाहे जे केओ गोटा प्रत्यक्ष रूपसँ साक्षी भऽ रहल छी या परोक्ष रूपसँ वर्चुअली साक्षी भऽ रहल छी। हमरा लगैए ओ तमाम जीव जन्तु जतेक गोटा एहि नजाराके देख रहल छी सब गोटा ई अहाँके जीवनके सबसँ पैघ अचीवमेंट हम एकरा मानि सकै छियै। आओर जे रेखा एहिठामसँ खींचल गेलैए, हमरा लगैए एहि रेखाके पार केनाइ अगिला किछु दशकमे, अगिला किछु शताब्दीमे जे छै से सम्भव नहि छै। हालाँकि ई आयोजन आओर विस्तृत रूपमे होइ तऽ मिथिलाके वैशिष्टता, ओकर विराटता, ओकर पाण्डित्य परम्परामे आओर बढ़ोतरी हेतै। आओर देख सकै छियै जाहि तरहे ई पंडित जी सब एहिठाम वेदध्वनिसँ, वेद मन्त्रसँ एहि वातावरणके अनुगुंजित कऽ रहल छथि, ओ हमरा लगैए जे अद्भुत छै। आओर एहिके बाद जे छै से जे आयोजक वर्ग, आयोजक मण्डलीमे सँ जे छथि, जे आचार्य यजमान छथि, हम मनोज जीसँ सेहो बात करबाक कोशिश करबनि। हालाँकि पूजा एखन चलि रहल छै आओर हम कोशिश करैत छी जे कने हिनको लोकनिसँ एक रति बातचीत करी, कारण ई जे संकल्प छलै, ई संकल्प मात्र अपना आपमे विरहगर छलैए आओर एहि संकल्पके मूर्त रूप दऽ देनाइ हमरा लगैए ई एकटा बड़ पैघ अचीवमेंट छै। जहिया झंडा रोपने रही या जहिया एहन तरहक बात मोनमे आयल रहै, हमरा लागल जे ई एकटा बड़ पैघ सोच छलैए आओर ओ सोच जे छै से आइ फलीभूत नजरि आबि रहल अइ। जे रेखा खिंचा गेलै, हमरा लगैए जे अगिला बहुत दिनमे एहि रेखाके केओ नमहर नहि कऽ सकै छै। एतेक महीनाके मेहनत आओर एतेक गाँवके भ्रमण केहन लागि रहल अइ? जहिया ई परिकल्पना भेलै, हमरा लगै छल जे एकटा विरहगर काज, आओर वस्तुतः ई विरहगरे काज छै। जे रेखा खिंचेलैए ओहि रेखाके पटनाइ जे छै, ओकरा लम्बा केनाइ, ओकरा नमहर केनाइ, ओहि डेढ़के बहुत सहज नहि हेतै। एतेक मासके मेहनत, एहन तरहक अद्वितीय, अकल्पनीय, अविश्वसनीय परिकल्पना आओर ओकर आइ मूर्त रूप जे छै से देल जा रहल छै, केहन लागि रहल अइ? बस ई तऽ एहसासके चीज छियै, तऽ अन्तरात्माके चीज छियै, ओहि चीजके देखा नहि सकै छी, लेकिन आइ हृदय एतेक प्रफुल्लित अछि, हृदय एतेक आनन्दमग्न अछि जे हम वर्णन नहि कऽ सकै छी। शुरुएमे जे छै से लगातार कतेको वर्षसँ हम एकटा चीज कहैत आबि रहल छियै जे 4टा केन्द्र छै संस्कृतके, चाहे सौराष्ट्र होइ, मिथिला होइ, दक्षिण भारत होइ या फेर बनारस होइ। सौराठके जे परम्परा रहलै, मिथिलाके जे अपन पाण्डित्य परम्परा रहलै, कतहु ने कतहु सौराठके जे कथावला चीज छलै ओ तऽ सम्पन्न भऽ गेलै, लेकिन मिथिलाके जे अलग अलग केन्द्र छै ओहि केन्द्रमे एहने आयोजनके जरूरत छलै आओर तकरा अहाँ सब पूरा कऽ देलियै। एकर पाछाँके कारण की छलैए? एकर पाछाँ कारण एकेटा छै, विश्व कल्याणार्थ। मिथिला सब दिनसँ विश्व कल्याणके लेल आगाँ अबैत रहलैए आओर हमेशा शान्तिके विचारधारा, समरसताके विचारधारा, भाईचाराके विचारधारा हमेशा दैत रहलैए। ओही जे आइ सतयुगमे भेलै, त्रेता युगमे भेलै, आ तकर बाद द्वापर भेलै, कलयुगोमे समय समयपर मिथिला अपन शान्ति आओर विश्व कल्याणार्थ चीज हमेशा दैत रहलै। ओही कड़ीमे एकटा हम आगू बढ़लहुँ हँ फेरसँ। अपने पूजा करी। और बिल्कुल सही कहलनि हैं, मिथिला सदैव जे छै सतत दैत रहलै है और चाहे ओ जे कोनो युग होइ, तमाम युगमे जे छै मिथिलाके जे वैभव छै ओ देश दुनियाके सोझाँ अबैत रहलै है। और इएह कारण छै जे एहन तरहक आयोजन होइत छै, एहन तरहक आयोजनके परिकल्पना होइत छै और ओ परिकल्पना अपन मूर्त स्वरूपमे अबैत छै। तऽ ई हमरा लगैए जे ई एकटा बेहतरीन, एकटा ऐतिहासिक, एकटा अविश्वसनीय, अद्वितीय और हमरा लगैए जे अगिला कतेको सए वर्ष जे छै से एहि बातके इतिहासमे वर्णित कयल जेतै, एकरा एकरा एकर गवाही देल जेतै। तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई एकटा बेहतरीन क्षण छै, जे क्षणके हमरा सब साक्षी बनि रहल छी, चाहे प्रत्यक्ष रूपे होइ या परोक्ष रूपे होइ, कोनो भी रूपे होइ, लेकिन ई एकटा अविश्वसनीय परिकल्पना छै, ई एकटा अद्वितीय इनिशिएटिव छै और ओहि इनिशिएटिवके अपनो सब साक्षी बनि सकै छी। देख सकै छी जे कतेक मनोरम ई दृश्य छै। हमरा लगैए जे एट प्रेजेंट अगर एहिठाम काउंट कयल जेतै तऽ लाखोमे एहिठाम भीड़ हेतै और लोक आबि रहल छथि, जा रहल छथि। हमरा लगैए जे एहिठामसँ कमसँ कम 4 से 5 किलोमीटर पहिले रास्ता ब्लॉक कऽ देल गेल छै, ताहि तरहक भीड़ छै, चाहे ओ गाड़ी घोड़ा होइ या फेर जाहि तरहक जे पब्लिक व्हीकल्स होइ, जे पब्लिक ट्रांसपोर्ट होइ, तमाम तरहक जे यातायात छै ताहिपर आइ मधुबनीसँ पश्चिम जे केओ गोटा आबि रहल छथि या मधुबनी दिस जे केओ गोटा आबि रहल छथि, ताहिमे 90% लोक एहने छथि जे सौराठ आबि रहल छथि। तऽ ई एहि कार्यक्रमके वैभव छै, ई एकर विराटता छै और ई जे इनिशिएटिव छलै, एहि सोच छै, ताहि सोचके ई परिकल्पना छै और ओकरे ओकरे ई फलीभूत छै जे आइ अपने सब मिथिलाके जे पुरान जे ओकर स्वरूप छलै ताहि स्वरूपके हमरा सब एहिठाम परिलक्षित होइत देख रहल छियै। हमरा सब चलै छी आगाँ, अलग अलग जे गाँव छै ओहि गाँवके जे कुण्ड सब छै ओहि सबमे जायब, ओहिठुनका लोक सबसँ किछु बातचीत करब और ई अद्भुत, अद्वितीय और अविश्वसनीय, अकल्पनीय एहि वीडियोके संगे अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी। भेटै छी फेर कोनो दोसर वीडियोमे।